नमस्ते, प्रणाम, गोर लगै छी मिथिला। स्वागत अछि अहाँ सबके हमर छोट मिनी ब्लॉगमे। तऽ केना छी अहाँ सब? तऽ बारिशके समय छै आओर अपना सबके केना की बारिशमे धान तान रोपा गेलै कि बाकी है, आओर कि बारिश होइ है कि नहि होइ है, कि मोटरसँ पानि चलाबै छी, मतलब खेत पटाबै छी, आ कि दमकलसँ या फेर नदी नालाके पानि है कि अपना कोन हिसाबसँ अहाँ सब धान रोपि रहल छी, कमेन्ट करू। आओर आइ छै एगो गाना, खाली ओहि गानाके दू लाइन हम अहाँके सुनाबऽ चाहै छी। गाना छै, ये दुआ है मेरे रब से, तुझे आशिकों में सबसे मेरी आस की पसंद आए, मेरी आस की पसंद आए। तऽ जब एहि गानाके तर्ज कथी की भेलै, एहि गानाके तर्ज की भेलै, आइ अहाँ सब कमेंट बॉक्समे बताउ कि जे गाना गौने छै हिन्दीमे, आशिकी सॉन्गके गाना है, एहि गानाके तर्जके मतलब की भेलै, कोन तर्ज पर कोन तरीकासँ एकर मतलब की भेलै, एकर अहाँ सब कमेंट बॉक्समे बताउ जल्दीसँ। हम अहाँ सबके कमेंटके इंतजार करै लए बैठल छी, ठीक है? तऽ जय मिथिला, जय मैथिली, नमस्ते, प्रणाम, जय श्री राम।